कऽ विध व्यवहार जल्दी जल्दी करू, कहने गबै तऽ बहुते देर भऽ जेतै। हमरा तऽ डर लगै कि पुलिसके कहीं पुलिस नहि आ जाए। सुनू ना। समधी। हाँ। ये समधी ने अहाँ तऽ गीत जे छै से बड़ नीक गैलहुँ। हाँ, सुनू सुनू सुनू, आ बात आब करू खुलि कऽ। बात अपना सब नहि कर कयने छियै पहिले से। लेकिन एक बात अहाँ सुनू ने, अपना दुनू गोटा तऽ बात करबे करबै, लेकिन केन जे छै से लड़को लड़की के बात करऽ ओ दियौ। सब बाद है, पहिले हमर लेन देन के बात करू। सुनू। समधिनी। हम्म। केनी रुकू ने, लड़का लड़की के बात करऽ दियौ, तब तऽ लेन देन करबे करबै। आ हमरो डर छै ने पुलिस के। ठीक छै, पहिले हम बात करब, हम क्लियर होब तहने ने हम बेटा के बात करबै। पहिले हम कहब हँ, तब ने हमर बेटा बियाह करत। हमरा बेटा के अहाँ की सब देबे चाहै छी, की सब देबै कहू। समधिनी, हम की दौं? तऽ धरफड़ में देखै छियै बियाह के तो सब सेटिंग भऽ गेलै, किछु ओरियेबो नहि केलियै। तऽ बियाह के बाद जे जुड़त से अहाँके हम देब। ठीक छै, हम तऽ बुझली कि अहाँ बियाहे के बाद देब, बियाह दिन हम कहाँ मांगै छी। लेकिन देबै की सब आ कते देबै नगद, से हमरा कहू ने, क्लियर तऽ भऽ जायब, दूगो दाय माय तऽ सुनि लेथिन। समधिनी, बेटी वाला के कोनो जे छै सकर्था नहि रहै छै और बेटा वाला के कोई अंत नहि रहै छै जे कतेक जे छै से मांगथिन, आ बेटी वाला के कोई सकर्था नहि रहै छै जे देखू, कतेक। बात सब फालतू के बात छोड़ू, हम अपन क्लियर करै छी। हमर बेटा के 18 साल पूरे में 11 साल बाकी है। हर एक साल हमरा बेटा के 1 लाख रुपया हमरा घर पर आबऽ के चाही। 18 लाख अहाँ रुपया गिन कर रख लू, पहले हमरा दे। हर साले साल, एक साल हम नहीं मांगै छी। जे समधिनी, अहाँ तऽ जे छै से टिटम्मा करै छियै। ये कतऽसँ हम जे छै से 18 लाख रुपैआ अहाँके दऊ? केना नहीं देबै? एहि गांव के एरिया के सबसे बड़का स्कूल में हमर बेटा पढ़े जाइए। आँय? समधिनी, अहाँके पूरा एरिया के बड़का स्कूल में अहाँके बेटा पढ़ैया। तब? हमर बेटी के बारे में अहाँ जानै छियै? हाँ, वो सब छोड़ू, लेकिन हमर जे मांग है से अहाँके पूरा करे पड़त। हमर बेटी तऽ एतेक पढ़ै में छै जे हर क्लास में जे छै से फर्स्ट करैत एलै हन। अरे कुछो करे, लेकिन बिना दहेज के आइकाल्हि बियाह होइ छै? अहें कहू ने समधिनी, बिना दान दहेज के कहीं और बियाह भेलै एकटा हन? बात बुझै छियै, आबै वाला समय में हमर बेटी इंडिया टॉपर बनतै, लेकिन ओह। टॉप करतै और एक समय एहन हेतै जे बेटा वाला जे छै से बेटी वाली के दहेज देतै। ओ छोड़ू आ ना, एना दहेज जहिया मांगै छियै। टॉप करतै तहिया तो हमर पुतोहु रहत ने, तहिया हम समझब। अभी अहाँ बियाह कर रहल छी तऽ की देबै से पहिले कहू। हम तऽ एके बेर कहलहुँ समधिनी जे बियाह के बाद हमरा जे जुड़त से अहाँके हम जरूरत सबटा नहीं, देब। हम जे कहली से हम 1 रुपया कम नहीं लेब। देखियो, दूगो दाय माय सुनैया, हम जब नोट कऽ अच्छा ठीक छै समधिनी, पहिले दुनू गोटा के बात करऽ दियौ तऽ फेर आगे। हमर बेटा के बारे में भी तऽ टाइम नहीं ने, तऽ कथी बताओ। एक बेरा जो हमर छड़ा फट कइने रहे स्कूल में, ओ अथी दूगो क्लास में से हमर बेटा के बड़कटा के गाड़ी दिलक चलावे वाला, इना उना वाला, बुझली? हमरा बेटा के बेटा बकरा के जे छै से गाड़ी देलक, आ हमरा बेटा के जे छै से के हमरा हमरा बेटी के जब फर्स्ट केलकै तऽ की देलकै टीचर से अहाँके पता यऽ? आँय, नहीं कुछो पता यऽ हमरा। सोना के जे छै से देखै छियै हार देलकै हमरा बेटी के, जे कि वएह पहिनने छै एखन। अच्छा से मुझापू मुझापू बे अथी की। लेकिन अहाँ केन बात करऽ दियौ। लेहमान, पूछियो जे हमरा बेटी से पूछे। ठीक है बेटा, अच्छा से करे जा धक बढ़िया से पूछता कि कथी की नाम यहाँ के पूछ। लेहमान से जे छै से नाम खुल की? सुनो सुनो, पूछती अहाँ के नाम की है बुआ? बच्चा छी लेकिन शादी करै छी तो कनिया भेल अहाँ के, ये कहबै। अहाँ कहियो कि अहाँ के नाम की है, पूछू। अहाँ के नाम की है? हमर नाम जिया है। अहाँ के नाम की है? जोर हमर से नाम बोलू। आदित्य राज है। आ पूछी बेटा कि कोन क्लास में पढ़ै छियै? अहाँ कोन क्लास में पढ़ै छियै? हम फोर्थ क्लास में पढ़ै आ दाइ, तूहो पूछून जे अहाँ कोन क्लास में पढ़ै छी? अहाँ कोन क्लास में? हम थ्री क्लास में पढ़ै छी। चलू, बात भऽ गेलै, आ बियाह शादी करू। दाइ, लड़का पसन्द छौ ने? अरे पसंद हो चाहे नहीं हो, मंडप पर से थोड़ा ही से बुरा की कर जाए कहै देबै। छियै समधिनी? एखन जे लड़का लड़की के दुनू गोटा के हम पूछि लेबै ने, काल्हि कहतै हमर बेटी जे माय तू हमरा केहन दुल्हा से बियाह कर देबै। ताहि दुआरे अहूँ अपनो बेटा से ये पूछि चल चल, हमर बेटा तऽ लाखों में कि करोड़ों में एक है। हमर बेटा कहै छै कि हन बेटा, एहन बात तऽ बाजि नहि अहाँके सकलियै अहाँ। कहला से नहि ने हैत, अहाँके बेटा कहत तब ने। हम अपना बेटी के पुछलियै, देखियौ तऽ हमर बेटी एकदम लगै छै इंद्र परी छियै। आ हमर बेटा हीरा लगे हीरा। चुप, अपना बेटी के बड़ बड़ाई कने छी। एना कहै छियै, सैकड़ों हजारों हमरा बेटी पर जे छै से मरतै जे हमरा बेटा से बियाह करू, हमरा बेटा से ए, बियाह चलू करू। अहाँ केना बिना बोलै दान दहेज छियै? के करै छी बियाह, कऽ लै छी आ दहेज दे बाद में। ताहि लागी कहन हजार गो करोड़ गो एगो हम छी ऐसन मौगी जे हम अहाँ के बेटी के उठा रहल छी गरीब केना जानि के। हमरा चलू। बेटी के उठाल छै? हम तऽ एक बेर अहाँके कहलहुँ जे एक से एक जे छै से लड़का वाला सबटा एते गिरे ला। ओनाहिते जे लोक ये, बड़ाई करै छै अपना अहाँके बेटी। लड़की कतेक सुंदर यऽ, कतेक दान दक्षिणा लेबै सबटा लिअ, लेकिन ई लड़की हमरा लड़का के हाथ में दिअ। चलिए सर, जल्दी से छापा मारना है। पूरा छापा मारेंगे हम। जल्दी से छापा मारना है। ए, रुको। जी सर। आगे आगे तुम कहे जाता है रे? सर, हम छापा मारने जा रहे हैं ना। छापा कि जब भी ढोरवा इंस्पेक्टर छापा मारने का कोशिश करता है जी सर, तो कुत्ता इसी तरह भौंकने लगता है। सर कुत्ते क्यों भौंकता है? वो इसलिए भौंकता है कि मैं उसी खानदान से हूँ, समझा कि नहीं? सर कौन खानदान? लुक्का खानदान से। सॉरी सर। हाँ, चलिए सर। इसीलिए हम है तुम्हारा सीनियर, मैं रहूंगा आगे आगे और तू रहेगा पीछे पीछे। सॉरी सर। चल अटेंशन। ले चल चल कते ले जे छै से जयमाला करू। चल चल चल। ए, खबरदार, कोई जमाला करने का कोशिश किया तो फटासन गोली मार देंगे। चुपटा। जी सर। सरकार हमको बंदूक दिया है जी सर, लेकिन गोली चलाने का आदेश नहीं दिया है। काहे सर? हैं? काहे? काहे कि गोली बहुत महंगा आता है, बुझा कि नहीं? जी सर। इसीलिए बात बात पर गोली मत चलाओ। सॉरी सर। बात से समेटो मामला को। जी सर। शुभ काम में किया जे छै से बाधा डाले। खामोश, ठाई ठाई मैं फीस कर दूंगा एक बेर बोलेगा तो। की समझ लिया है तुम हमको? हैं? वैसा ही IP officer and physician top top department से हूँ मैं, हैं? आयरा गैरा खानदान से हूँ। सर अहाँके की दिक्कत भेल एते? पापा मेरा बकरी बकरी का डॉक्टर था, समझा कि नहीं? और दादा मेरा कुत्ता का, और उस खानदान से मैं पैदा हुआ उल्लू का पट्टा जिसका नाम है ढोरबा इंस्पेक्टर एसपी। ठाई ठाई फुस। सर हाँ? घेर लेते हैं चारू कता। नहीं नहीं, पूरा घर को सील मारो और इस बच्चे का जो गार्जियन है उसको जी। गिरफ्तार कर लो। जी सर। सर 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 एते गलती किया करै छी? सर सर हाथ जोड़ै छी हैं? सर, हमरा से की गलती भेलै हन जे हमरा अहाँ अरेस्ट करा? गलती? सर सुनू ना सर, बहुत बड़ा गलती किया है सर। हम केकरो कुछो नहीं लेली हन, ने हम केकरो गारि पड़ली हन, तऽ हम तऽ जे छै से शुभ काम एकटा करै बात छी। हमर सुनू, कुछ अहाँ लेबे चाहै छी तऽ लऽ कऽ बात खत्म करो तै। खबर नहीं तो फटासन गोली मार देंगे। ए छोटा। जी सर। तू बात बात पर गोली मारने का बात मत करो। सॉरी सर। इसी तरह तुम पिछले राउंड में दूटा गोली छोड़ दिया, चुरमुन्नी दूगो मर गया। आ गोली कितना के आता है मालूम है? सॉरी सर। 175 रुपया के आता है। चोटा कहीं का सरकार जो है खर्चा नहीं करता है बिना मतलब के गोली के करो। ठीक है सर। तऽ तें ठीके कहलखिन हमर समधिनी हाँ। जे कुछ लऽ दऽ कऽ सर अहाँ चलि जाउ। देखो वही तुम बात बोल रही है, मैं रिश्वत खोर बुझा रहा हूँ। B L L B association physician top top fees इस विभाग से मैं हूँ। क्या समझ लिया है तुम हमको? सर हम अरे गैरा कुछ नहीं हम समझलहुँ सर। हमरा से एक बार कहै छी जे हमरा से की गलती भेलै हन जे एतेक अहाँ गुस्सा भऽ गेलियै? ए, बहाली में 5 किलो के ढेपा मैं हाथ से फेंका, हाथ उखड़ गया, मैं गिरा नहीं, समझा कि नहीं? सर। इसीलिए मुझे एसपी का पोस्ट दिया है। सर हाँ जल्दी करिए कार्रवाई चालू। तुमको समझना चाहिए कि सरकार बाल विवाह पर रोक लगा रहा है, हैं? इस बच्चे का उम्र तुम देख रही है। की नाम है तोरा? सर हम कहै छी ने। ए, तुमसे मैं पूछा है, पूछा है तुमसे? नहि। ए हवलदार। जी सर। इसको मुर्गी बनाओ, मुर्गी ठीक है बनाओ। सर। चलिए साइड में आइए, मुर्गी बनिए। इडियट कहीं की। सर हाँ? कार्रवाई कर रहे हैं ताले मुर्गी को। ठीक है। ए की नाम हुआ तोरा? सर हम बताबै छी। ए, एक में तुम आवाज नहीं निकालेगा। की नाम है तोरा? जिया। जिया, जोर से बाजो। जिया। जिया, कितना उम्र होता है? 9। 9 हुआ? आ, ये जो तुम खेला खेला खेल रहा है, सर ये हम क्या सिखाया? बताबै छी सर हम बता खबर रुको। बैठो बैठो। मुर्गी बनो। क्या सभी सिखाया बियाह शादी के मामला के बारे में? है? इसने। मम्मी, ए, उठो। तुम ये सब बात काहे बच्चा को सिखाया? तुम मर जाना चाहिए तुमको चुल्लू भर पानी में। सर अहाँ किया माला पहिन लेलियै? धर्मा एसपी का असूल है कि जो चीज लोग फेंक देता है मैं उसको पेर लेता है। सही कहा सर, सही, बिल्कुल सही कहा। ये लड़का के देखिए हमारे हाइट के है, ये चोट्टा चला है बिहार। ए छोरा, हम माला ला। अरे तोरी के ये हमार चुनाला हवलदार के ई चोट्टा छौना बोल दिया। चूना लाल हवलदार को ये चोट्टा बोला है छोरा। कम ऑन, नहीं तो फटाक गोली मार देंगे। क्या चोट्टा, 20 बार तुमको कहा है कि गोली मत मारो, गोली में पैसा लगता है ना रे। सर आपने नहीं देखा क्या? आपने नहीं देखा सर, ये चोट्टा ने बोला है तो छोरा हमको। तुम इसको कहा छोरा बोला? ई मेरे इतना टक है, हम इसको छोरा बोले। अरे बाप, इसको शादी विवाह हो गया, दूगो बच्चा है और तुम उसको छोरा कहे बोला? ई मेरे इतना ही टक है। मेरे इतना ही तो है, भगवान इसको जो है ऊपर नहीं बढ़ाया। ठीक है तो कहिया सर, अहाँ जे छै से दऽ दियौ हमरा बेटी के हाथ के माला। ए, माला को हाथ मत लगाओ। सर हाँ सर, जितना आदमी रोड पे चलता फिरता रहता है, हाँ, सब चूना लाल हवलदार कोई नहीं बोलता है। तो की बोलता है? सब छौरा बोल के चला जाता है। तो क्या करेगा इस भगवान तुमको अढ़ाई हाथ के बना के भेजा है, तो 5 हाथ के अहाँके तऽ सपना तखन से काहे कहै देख छलहुँ रहा है? जे झटपट के बियाह हुआ दियौ, तऽ अहाँ लेन देन के अड़ा देलियै। आब क्यों रुपया करबै, पुलिस आबि गेलै। ए, क्या फुदर फुदर वहाँ चल रहा है? नहि हैं? मैं एक बार कह दिया कि बाल विवाह कानूनन अपराध है, है, तो कौन सी इसका अपराध? उम्र पूरा नहीं हुआ और तुम शादी करने के लिए चला था। आओ जाओ, भरि गांव के लोक के लेल अपराध नहीं छै आ हमरे लेल अपराध छै। ए, कोन आई गांव में देखिए तो कौन ऐसन घर है जाहिमे बच्चा के बियाह नहीं होय छै आ भेल भेल है? अहाँ बात के नहीं बुझ रहलियै हन। ई बाल विवाह जे है बहुत बड़ा अपराध है। हैं? ई बच्चा के खेले और खेले के दिन छै, पढ़े लिखे के समय है, आ तकरा यहाँ जे शादी के बंधन में बांधि रहलियै हन। इंस्पेक्टर साहब, अहाँ जे एते कहै छियै, हमर बेटी तऽ जे छै 9 साल के छै आ दामाद बाबू जे छै से 10 साल के छै, आ एतऽ जे छै से बियाह भेलै 5 साल के लड़की छलै आ 7 साल के लड़का छलै, तऽ ओकरा देखियौ तऽ बियाह कऽ कऽ कते नीक ससुरारि बसै छै। एको बेर अहाँ केलियै गिरफ्तार जा कऽ? हल्ला जे केलियै? धरा जाएगा समझा कि नहीं कानून के फंदा में, तो उसको मैं छोड़ूंगा नहीं। ऐसा मैं जेल का चक्की पिसवाऊंगा कि उसका जो है जिंदगी वहीं पर खत्म हो जाएगा। सुनो ना सरकार, बियाह शादी हुआ दियो आ लड़का के हम अपना घर लऽ के चलि जाइ छी आ लड़की के हम लऽ के चलि जेबै। लड़की के लऽ के ए, क्या तुम सिखा रहा है हमको? सिखा ई रहल छी जे 18 साल के हेतै हमर बेटी तभी जे छै से हम नहि। दुरागमन करबै। शादी होगा ही नहीं, समझा कि नहीं? कानून का किताब में ये बात लिखा हुआ है कि कम उम्र के शादी नहीं होना चाहिए, इस पर प्रतिबंध लगाओ। अहाँ सबके सोचे के चाही कि लड़का लड़की के शादी के सही उम्र होइ छै, लड़का के कम से कम 21 बरस आ लड़की के 18 बरस, तखने शादी विवाह के बात चले के चाही। आँय, ई अखन बच्चा सबके पढ़े के उम्र है, हंसे खेले के उम्र है, आ तकरा यहाँ शादी के बंधन में बांधि रहलियै हँ। तऽ अहाँके तऽ हम कहलहुँ सर जे शादी एखन हुआ दियौ, 18 साल के बाद ही अपना बेटी के दुरागमन ए! करबै। केकरो यहाँ जिंदगी के जे है संगे खेलवाड़ नहीं कर सकै छियै, एकरा जिंदगी यहाँ जे है उजाड़ रहलियै यहाँ। कम उम्र में शादी करे से की होय पता है अहाँके? आँय, ई अखने जेतै दुनू आदमी शादी विवाह कऽ कऽ अपना अपना घर, आ दुनू आदमी जे है संभोग करतै, ओहिसे जे है की होइ छै पता होइ छै? लड़की के शरीर में तरह तरह के बीमारी पैदा भऽ जाइ छै, शरीर ओकर कमजोर भऽ जाइ है, ओ आगे पीढ़ी जे है नहि उपतन कऽ सकै है, ओकर पीढ़ी बीचे में दम तोड़ि देतै। तऽ अहाँ सब चाहै छियै कि संसार उजड़ि जाय? रे सही से बच्चा सबके पढ़ऽ लिखऽ दियौ, जब तक पूरा होशगर नहि हेतै, अपने आपके काबिल नहि हेतै, तब तक शादी बियाह नहि कऽ सकै छियै। अब पूरा उम्र अहाँके पता होबाक चाही, लड़का के कम से कम 21 आ लड़की के 18 बरस। सर हाँ, ये दोनों के गिरफ्तार कर ले। हाँ, ये गिरफ्तार का ही काबिल है ये साहब। जी सर, जल्दी ले चलिए। हम मम्मी के छोड़ दा सर, हम मम्मी के छोड़ दा। देखा देखा तुम आँख के सामने में जिसका जिंदगी को तुम जहन्नुम बनाना के लिए चाह रही थी, वही जो है भीख मांग रहा है तुम्हारे जिंदगी का। जब ऐसे जाना चाहिए इस बच्चा को। सही कहै छै सर, हमरा सबके समझ नहीं छै कि कम एज में शादी करऽ से लड़का और लड़की दोनों के जान के खतरा छै। कानून के नज़र में तो हम सब सही में अपराधी छी। और हम ने सब आदमी से अनुरोध कर रहल छी कि कम एज में बेटा बेटी के कखनो शादी नहीं करब। अखन तऽ हिनका सबके मोर पढ़ल लिखऽ वाला छै, कुछ करऽ वाला छै और हम भविष्य उजारै छलियै। सुनू ने, अहाँ की पढ़ाइ काम लिखाइ- करै छियै आँय? नहीं जाउ। ई पुलिसवा के आ ई हवलदारवा के दुनू के जाय दियौ तऽ झट सन दुनू के बियाह करा नहीं, नहीं। देबै। हवलदार जी सर। ये महिला बहुत चालाक है। जी सर। गिरफ्तार करो। जी सर। गिरफ्तार करो। सर, हमरा से की अहाँ के भेल? क्या समझ लिया है तू? हम कहाँ किछु बजै छी? अरे गुरु नाथी खैरा नहीं। रे जहाँ भी जो है ढोरवा इंस्पेक्टर हाँ। छापा मारता है तो 20 कोस के दुई तक कुत्ता भुकता है। हाँ। कहे कि मैं उसी खानदान से हूँ, हमारा खानदान का नाम है लुक्का। लुक्का खानदान के? हाँ। सर, अब तो और हमरा आँख खुल गेल। अब क्या समझ लिया है? हिरिंग बिरिंग तिरिंग हैं? सर। हाँ। हम तो कहते हैं इसको थाना ले चले। थाना में ले जाके हाजत में बंद करो और बिना चटाई के सुता वहाँ पर। सर, जी सर। हमरा से कोई गलती नहीं, हमर समधिनी जे गलती करे से हमरा छोड़ दियो। ए, गलती कर रही है बेचारी, समझदार हो गया। नहीं, जाइए नहीं, इस हम बेटा बच्चा के को भविष्य गेट बर्बाद नहीं खोलिए करब। और विद्यालय भेजिए। हम पढ़ाई लिखाई बेटा के हमने बियाह शादी करब। चल जाओ, कान खोल के सुन लो। हाँ सर। जे गलती हुआ से हुआ, हाँ। अब दोबारा गलती मत करना। नहीं करबे सर। जाओ जाओ, अपना बेटी को पढ़ाओ लिखाओ। कान पकड़ो कान। जाओ जाओ। ठीक है, जाओ जाओ। ठीक छै, बजार खसुआ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, कते बड़का बात भ गेलै रे। ई जे महिला सब गलती केलकै से केलकै, लेकिन अहाँ सब गलती नहीं करब, कियाकि बाल विवाह कानूनन अपराध छै। तै के केला से जच्चा बच्चा के दुनू खतरा होइ है, ओकर भविष्य बर्बाद भ जेतै। लड़की के तरह तरह शरीर में बीमारी भ जाइ छै आ ओकर भविष्य वही खत्म भ जाइ। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तोर जरे रे ई सब केला से की होय है? की होय है? या पगली, या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, किया ने बतेला रे बहन को पहिले कहाँ कहाँ पुछलही।